अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सब दोस्त से खैरियत से होबै अहाँ सब, बहुत अच्छा से है, हमहूँ सब बहुत अच्छा से छी। लेकिन हमरा अंदर एगो कमी है कि अखन एते ठंडा छै, लेकिन हमरा कपड़ा पहने के मन नहीं करिए। कपड़ा पहने के एहि लिए नहीं मन करिए कि अल्लाह ताला धूप के अंदर इतना ताकत देने छै, इतना ताकत देने छै कि गर्मी इंसान के महसूस भ रहल छै, महसूस भ रहल छै। हमरा सबके कोई दिक्कत नहीं है, अल्लाह के करम छै, परवरदिगार आलम के करम छै, हम सब मिलके अच्छा से रहै छी। अहाँ सबके एगो नात शरीफ मैथिली में सुनबै छी, अहाँ सब सुनैत रहब। अहाँ सब वक्त के पाबंद बनू यो, अहाँ सब वक्त के पाबंद बनू यो, सब टाइम पर चलू नमाज पढ़ू यो, करीब भ रहल छै, करीब भ रहल छै कयामत, सबके सब नंगा अहाँ क्या नाचै छियो, सबके सब नंगा क्या नाचै छियो। अहाँ सब मिथिलावासी छी, सब नंगा नहीं नचू, अहाँ सब वही अल्लाह से डरियो जे राति दिन बननी है, जे पाक परवरदिगार आलम राति दिन बनेलक इंसान के अच्छा रह के लेल, अच्छा से अच्छा काज करबक लेल। लेकिन अहाँ सब अपना अपना काज में व्यस्त छी। देखियौ अखन हम एहन भयानक जगह आयल छी, ओहि भयानक जगह में हमरा कोई चीज़ के डर नहीं है, लेकिन हमरा सिर्फ डर यऽ ओ पाक परवरदिगार के कानून से। पाक परवरदिगार के कानून इतना सख्त कानून छै कि वो कानून के देख कर अहाँ सब के मालूम भए जाए कि अल्लाह के कानून इतना सख्त छै। तो एक भी आदमी बुराई पर नहीं उतरब, सब अच्छा कर्म करब, अच्छा बात करब। सभी भाई से हमरा ये अपील है, मिथिलावासी के भाई से हम सबके अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू।